नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। सिरोहिया प्रकरण में जिला अदालत अगाडि मेयर द्वारा धरना देल गेल मुख्य प्रश्नसँ कांतिपुर मीडिया ग्रुप के अध्यक्ष कैलाश सिरोहिया के नियंत्रण में लेने विरोध में जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार साह सेहो धरना बैसल छनि। जिला अदालत धनुषा अगाडि मेयर साह धरना में बैसल छनि। हिनका संगे किछु नगरवासी सेहो धरना में बैसल छनि त सिरोहिया के साधारण तारीख में रिहा करब मेयर साह के मांग रहल अछि। मेयर साह कहलथि, नागरिकता नंबर में फरक अछि त ओ काज जिला प्रशासन कार्यालय के त्रुटि अछि। एहिमे सिरोहिया जी के की दोष? हिनका त जनकपुर वासी सब सेहो जनकपुर वासी अइ कहि क चिन्ह रहल छनि। नेपाली नागरिक रहल सहित राज्य जनकपुर धाम आ मधेश संग विभेद केने आरोप सेहो लगौलनि। नागरिकता कृत्य संबंधी कसूर में नियंत्रण में रहल सिरोहिया के अदालत प्रहरी के अनुसंधान कर 3 दिन के म्याद देल गेल छल। आइ पुनः म्याद थप कर प्रहरी हिनका अदालत पहुँचल अछि। धनुषा में इनार सफा कर क्रम में एक गोटे के मृत्यु भेल अछि। धनुषा के गणेशमान चारनाथ नगरपालिका 4 के 30 वर्षक रामप्रसाद शर्मा के दम घुटला से मृत्यु भेल अछि। 40 मीटर गहरा इनार सफा कर पैसल शर्मा के मृत्यु भेल सशस्त्र प्रहरी बल नेपालगण 8 हेडक्वार्टर धनुषा के प्रहरी निरीक्षक सुरेश लामा जानकारी देने छनि। हिनकर अनुसार वैह नगरपालिका 4 भरतपुर स्थित उदगारी यादव के इनार सफा कर ओ इनार भीतर पैसल छलनि। वएह क्रम में हिनकर दम घुटला से मृत्यु भेल अछि। घटना संबंध में प्रहरी के खबर प्राप्त भेलाक बाद सुरक्षा वेश रघुनाथपुर आ धनुषा गण नंबर 8 से खटल 4 गोटे गोताखोर सहित 11 गोटे विपद उद्धार टोली घटनास्थल में पहुंचल छल। चूरे क्षेत्र संरक्षण लगायत विभिन्न मांग रखैत पद यात्रा क काठमाडौँ पहुंचल सब गोटे काठमाडौँ के माइती घर में धरना देने अछि। वैशाख 16 गते से चूरे संरक्षण पद यात्रा करैत काठमाडौँ पहुंचल सब निरंतर धरना देब जानकारी देने अछि। चूरे वन जंगल संरक्षण संवर्धन दलित भूमिहीन सुकुम्भासी सबके भूमि अधिकार के लेल आ अवैध उत्खनन तथा सिरसिया नदी लगायत के नदी सबके प्रदूषण एवं अतिक्रमण के विरोध में ई सब गोटे सप्तरी के भारदह सब 12 के पतलहिया होइत काठमाडौँ धरि पद यात्रा क पहुँचल छनि। चूरे विनाश होइत गेला से खाने पानी के अभाव भेला संगे इस समस्या में सरकार के ध्यान आकर्षण कराब अपने सब काठमाडौँ आयल चूरे तथा वन जंगल संरक्षण अभियान के संयोजक सुनील यादव जानकारी देने छथि। का निम्ति र भूमिहीनको नाममा वन क्षेत्र चुरे क्षेत्र मास्दैछ त्यसका विरोधमा र वास्तविक दलित भूमिहीन सुकुम्बासीहरूको भूमि अधिकारका निम्ति हामीहरू पटक पटक सङ्घर्ष गर्दा राज्य नसुने पछाडि हामीहरू यो पदयात्रा थालेका अनि आज हामीहरू माइतीघर मण्डलामा बसेका छौँ। हामी एकातिर प्राकृतिक शोषण संरक्षण गर्नका निम्ति सङ्घर्ष गरिरहेका छौँ भने राज्य नै तपाईँको एकातिर पैसा पनि अर्ब रुपियाँ चुरेर वन संरक्षणको नाममा सिध्याउने खेल गरिरहेको छ, कार्यकर्ता संरक्षणको नाममा कार्यकर्ता पाल्ने काम गरेको छ भने अर्कोतिर त्यही उत्खनन त्यही चुरे वन जङ्गल क्षेत्रलाई मास्ने तत्त्वहरूलाई राज्यबाट चाहिँ संरक्षण गर्ने काम भएको छ। यो कुरा म किन भन्दैछु भने यो कुरा देशभरि प्रष्ट भएको कुरा हो। तपाईँको दिनहुँ तपाईँको दोहन हुँदैछ, तपाईँको अवैध उत्खनन हुँदैछ। 3 फिटको ठाउँमा तपाईँको 5 फिट, मेरै 12 जिल्लामा तपाईँको 3 फिटको ठाउँमा 10 फिट 15 फिट 20 फिट उत्खनन भइरहँदा तपाईँको सम्पूर्ण मिडियामा त्यो कुरा आइसके पछाडि पनि तपाईँको सिडिओ साहबले हेरेर मात्रै बस्ने काम गर्नुको मतलब यो पुरा छ कि यो सबैको मिलो मतमा यो खेल खेल चल्दै। चूरे अतिक्रमण आ दोहन के कारण खाने पानी के स्रोत सब सूखि रहल अछि। एहि के असर चूरे क्षेत्र के बासिन्दा सब पर पड़ल पीड़ित सबके कहब रहल छल। सुरक्षण मुद्रण केंद्र के ने सिक्योरिटी प्रिंटिंग प्रेस के खरीद में भ्रष्टाचार प्रकरण में दोषी ठहरल एक गोटे कर्मचारी मृत्यु भेटल छनि। Senior divisional engineer Naveen Kumar Pokharel बृहस्पति दिन फांसी लागल अवस्था में मृत्यु भेटल जिला प्रहरी परिसर भरतपुर जानकारी देने अछि। घर में सुसाइड नोट समेत भेटला से आत्महत्या केने हैत आशंका प्रहरी केने अछि। प्रहरी स्रोत के अनुसार सुसाइड नोट में अपन मृत्यु के जिम्मेवारी अपने रहल कहैत एहि के दोष कोई गोटे नहि लेने जानकारी देलनि। पोखरेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग मुद्दा दर्ता कर से पहिने वन तथा वातावरण मंत्रालय में उप सचिव स्तर में कार्यरत छलनि। विशेष अदालत 11 गते जेठ में तत्कालीन कार्यकारी निर्देशक विकल पौडेल सहित पोखरेल इंजीनियरिंग मार्केटिंग कंसर्न के प्रबंध निर्देशक रोहित मान प्रधान आ मेपकेट बिल्डिंग सर्विसेज के निर्देशक भुवन महर्जन के दोषी ठहर केने छल। हिनका सबके दोषी ठहर करते जेल आ जरिवाना सजाय समेत सुनायल गेलै। एहि प्रकरण में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग प्रतिवादी बनेने अन्य 5 गोटे सफाई पौलक अछि। नेपाल में कोरोना वायरस के नया वेरिएंट KP1 आ KP2 पुष्टि भेल अछि। राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशाला रैंडम सैंपलिंग विधि से केने किछ महीना एम्हर के कोरोना पॉजिटिव आयल में 40टा नमूना के जीन सिक्वेंसिंग कयल गेल में 42% के हाराहारी में KP1 आ KP2 पुष्टि भेल अछि। हाल ई वायरस सिंगापुर, अमेरिका लगायत के अफ्रीकी देश समेत समेत देखल गेल अछि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल कैलाश सिरोहिया के नियंत्रण में लेने तरीका गलत रहल जानकारी देने छनि। ललितपुर में आयोजित एकटा कार्यक्रम के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करत अध्यक्ष नेपाल कोनो विषय में बुझल लेल बचा कऽ छलफल कयल जा सकैए, मुदा सिरोहिया के कार्यकक्ष से नियंत्रण में लेनाइ तरीका गलत रहल जानकारी देलनि। अनुचित केने सहित उचित ढंग से सजाय होबऽ पड़लो पर गंभीर अपराधी जेहन पहिनहि गिरफ्तार कर काज के परिवर्तन कर पड़त हिनकर कहब छल। यो गिरफ्तार गर्ने तरिका गलत। कुनै इस्यु छ भने बोलाएर छानबिन गर्न सकिन्छ, बयान लिन सकिन्छ, तथ्य प्रमाण जुटाउन भन्न सकिन्छ। औचित्य गरेको छ भने कानुन विरोधी नै काम भएको छ भने उचित ढङ्गले सुझाव पनि दिन सकिन्छ। तर पहिले नै जुन ढङ्गले गिरफ्तार गर्ने यहाँ चलन देखिएको छ, चाहे कैलाशजीको केसमा होस् या अन्य व्यापारीहरूको केसमा होस् या अझै सामान्य घटना परिघटनाको सम्बन्धमा होस्, गम्भीर अपराधी जस्तो र जुन हिसाबले व्यवहार गर्ने गरिएको छ यो चिजलाई फेर्नुपर्छ। विषय एउटा तर्साउन खोजेको अर्को भन्ने पनि कुराहरू उठेको छ। जेसुकै भए पनि यसरी तर्साएर शासन चलाउने तरिका सोचिएको छ भने त्यो गलत। अहिना ओ अखन देखल गेल राजनीतिक गतिरोध वार्ता आ छलफल से समाधान होबो पर जोर देलनि। सरकार अपन सबकी मांग प्रति गंभीरता नहीं देखेने कहैत सहकारी पीड़ित सब काठमाडौँ में प्रदर्शन केने अछि। सहकारी बचत अपचलनकर्ता के कार्यवाही करत बचतकर्ता के रकम फिर्ता कर सहमति सरकार के लोप कार्यान्वयन नहीं केने कहैत पीड़ित सब शुक्रदिन काठमाडौँ के माइती घर में विरोध प्रदर्शन केने अछि। सरकार अपना सब संग विगत में केने कोनो समझौता कार्यान्वयन नहीं केला से तेसर चरण के आंदोलन घोषणा कर पड़ल सहकारी बचतकर्ता संरक्षण राष्ट्रीय अभियान महासंघ के अध्यक्ष कुशलभ केसी जानकारी देने छथि। सहकारी पीड़ित सबके मांग पूरा नहीं भेल धरि आब आंदोलन देशभरि सशक्त रूप में अगाडि बढ़त हिनकर कहब छल। छटपटिएकै वृद्ध आमा बुवाले औषधि नपाएको यो सरकारले यो आवाज सुनोस् र दैनिकी काम गरेर रगत पसिना बगाएर जम्मा गरेको बचत फिर्ताका लागि यी जनता यी नागरिक तर्पिएको यो आवाज सरकारले सुनोस्। यदि सरकार छ भने साँच्चीकै यी जनताले भोट दिएको महसुस गरेको छ भने यो सरकारले बुझोस् कि नागरिकको पीडा के हो भने। आफूलाई हेर्नुहोस् त कति गाह्रो अवस्था बनेको छ, तर्पी तर्पी मर्नुपर्ने अवस्था छ। एउटै कोठा बन्द कोठाभित्र आफूले खाइ नखाई जम्मा गरेको बचत फिर्ता आउला भनेर सपना देखेको राखेको सपना देखेर राखेको पैसा आज नपाएर तर्पिएको अवस्था। साँच्चीकै तिमीहरूलाई त यति पाप लाग्छ, यति पाप लाग्छ कि 7 चोटिसम्म पनि तिमीहरूलाई यो पाप चाहिँ आदि। ओ अपन बचत के रकम फिर्ता नहीं पेनाइ नागरिक के पीड़ा सरकार के सुन पड़त उल्लेख सेहो केलनि। नेपाली कांग्रेस गृहमंत्री के नाम सहित सहकारी प्रकरण में छानबीन कर लेल संसदीय समिति बनाव अडान कायम में रखने अछि। सिंहदरबार में शुक्र दिन बैसल सहकारी के रकम अपचलन के विषय में छानबीन कर गठन कर कहल गेल संसदीय समिति के कार्यदेश निर्णय लगाव गठित कार्यदल के बैसार में कांग्रेस नेता सब सहकारी प्रकरण में गृहमंत्री के नाम के साथे समस्याग्रस्त घोषणा रहल सहकारी के संबंध में आवश्यक अध्ययन कर अडान कायम रखने अछि। लगायतका जो जो व्यक्तिहरू संलग्न देखिन्छन् ती व्यक्तिहरूलाई चाहिँ कानुन बमोजिम कारवाही गर्ने गरी छानबिन गरिनुपर्छ भन्ने कुरा हामीले स्पष्ट रूपमा आज पनि राखेका छौँ। र विशेष गरी तपाईँहरूलाई विशेष गरी चासोको विषय के छ भने सरकार पक्षले माननीय उप प्रधानमन्त्री एवं गृहमन्त्री रवि लामिछानेको नाम राख्न हुँदैन, यो हाम्रो बटम लाइन हो भनेर उहाँहरूको भनाइ छ। हाम्रो बटम लाइन भनेको रवि लामिछानेले हिजो गोर्खा मिडिया नेटवर्क प्रणालीमा रहँदा उहाँले जुन रकम अपचलन गर्नुभयो भन्ने कुरा हाम्रो भनाइ हो। त्यसबारेमा छानबिनै नगर्ने गरी हामी चाहिँ कुनै पनि कुरामा हाम्रो सम्झौता हुन सक्दैन भन्ने ढङ्गले हामीले पनि कुरा उठाएका छौँ। र अहिलेसम्म के हो त भने हाम्रो पार्टीको जुन अडान हो त्यो अडान चाहिँ हामीले स्पष्ट रूपमा राखेका छौँ। डाउन हुँदै आएका छौँ अलिक सकारात्मक पथमा, अर्थात् यो गाँठो चाहिँ अब पुगाउनु पर्छ भन्ने गरिकै त्यस दिशातर्फ उन्मुख छ हाम्रो छलफल। आज सामान्यतया भन्दा हिजो पनि मैले यहाँलाई भनेको थिएँ, नेपाली काङ्ग्रेसको तर्फबाट लगातार उठाउँदै आएको गृहमन्त्री रवि लामिछानेको नाम नै राखेर अनुसन्धान गर्नुपर्छ भन्ने जे विषय थियो त्यो विषय वास्तवमा संसदबाट यस प्रकारबाट छलफल गर्न सकिँदैन। व्यक्तिगत नाममा छानबिन गरेर सुरुमै दोषी किटान गरेर संसदीय छानबिन समितिले काम गर्न सक्दैन। छानबिनबाट के हुन्छ त्यसपछि गरौँला व्यक्तिका बारेमा भन्ने कुरा भएपछि त्यसबाट नेपाली काङ्ग्रेस हिजो केही सकारात्मक ढङ्गबाट उहाँको प्रस्तुति थियो, आज त्यसमा उहाँहरूले अलिकति थप लचकता, त्यसो हो भने गृहमन्त्रीजीको नाम नराख्ने हो भने उहाँ संलग्न भएका संस्थाका नामहरूलाई पनि समेटेर त्यसमाथि छानबिन गरेर जान सकिने गरेका आधारहरू निर्माण गरेर जाउँ न त भन्ने एउटा प्रस्ताव, नयाँ प्रस्ताव ल्याउनु भएको छ। साल में रासोपा के सदस्य सब कांग्रेस आ सत्ता पक्ष के प्रस्ताव पर पार्टी में छलफल हैत जानकारी देने अछि। संसदीय छानबीन समिति के विषय में दल सब बीच सहमति नहीं भेला से संसद बैसार लगातार प्रभावित होइत गेल अछि। नेकपा माओवादी केंद्र के प्रमुख सचेतक हितराज पांडे अध्यादेश बजेट आन तैयारी नहीं रहल जानकारी देने छथि। शुक्रदिन संसद भवन में प्रतिक्रिया दैत ओ प्रधानमंत्री संसद के गतिरोध हटाव निरंतर पहल कर रहल कहैत अध्यादेश बजेट आना तैयारी नहीं भेल जानकारी देलनि। सहकारी के विषय में उठल समस्या समाधान कर लेल कार्यदल के काज भ रहल संगे सहमति जुटल हिनकर कहब छल। ओ संसद चलि रहल अवस्था में अध्यादेश बजेट आन बाते उचित नहीं रहत हिनकर कहब छल। त्यो वस्तुहरूलाई चाहिँ अनि सकारात्मक ढङ्गले लैजाने गरेर हामी अगाडि बढिरहेछौँ। यो सहकारी विषयको सहमति चाहिँ कहिले जुट्छ? अब सहमति त कहिले जुट्छ भन्ने कुरा त जुटेपछि नै आउला, अहिले नै आइरहेको छैन। तर जुटाउनको लागि सरकारको तर्फबाट सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूले बारम्बार प्रयत्न गरिरहनु भएको छ। अहिना एमाले प्रमुख सचेतक महेश बार्तोला कांग्रेस के संसद में वाचन नहीं देने बात गलत रहल जिक्र केलनि। ओ प्रतिपक्षी उठेने मांग के संबोधन कर क्रम में कार्यदल में छलफल भेला से संसद के अवरोध हटाव कांग्रेस तैयार नहीं भेल धारणा रखलनि। कांग्रेस निकास के लेल गंभीर नहीं रहल कि आभास समेत भ रहल हिनकर कहब छल। उठाएका माग र मुद्दाका बारेमा सहमतिको नजिक पुग्नका लागि संसदीय छानबिन समिति बनाउने भनेर यति धेरै हामीले एक्सर्साइज गरेर यहाँसम्म आइपुग्दा पनि नेपाली काङ्ग्रेसले कम्ती अनि सरकारले गरेको यो प्रतिबद्धतालाई उसले विश्वास गर्न पर्थ्यो। तिहारको लागि कार्यदल बनेको छ, वार्ता संवाद चलिरहेको छ भने कम्तीमा पनि हाउसमा यस प्रकारको अवरोधको निरन्तरता उसले रोक्न पर्थ्यो। यो कुरामा काङ्ग्रेस चुकेको छ भन्ने लाग्छ, किनभने संसदीय अभ्यासमा संसदीय मूल्य मान्यता वा संसदीय हाम्रो चाहिँ प्रणालीमा प्रमुख प्रतिपक्षले उठाएको कुरा सरकारले नसुनेको होइन, सुनेर निकास दिनका लागि लाग्दै गर्दा उहाँहरूले भनेकै विषय त्योहार हुन सक्दैन होला। कारण 15 गते बजेट आन पर संवैधानिक व्यवस्था रहल कहैत संसद से बजेट आन नहि सकल त ई अवस्था में एहिके सम्पूर्ण जवाफदेहिता आ जिम्मेवारी कांग्रेसे हायत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला के 1800 रुपैया से घटल अछि। आइ सेहो सोन के दाम तोला के 1800 रुपैया से घटि कऽ 1,36,900 में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। काल्हिखन सोन तोला के 1,38,700 में कारोबार भेल छल तऽ अहिना आइ चाँदी के दाम सेहो घटल अछि। चाँदी आइ तोला के 10 रुपैया से घटि कऽ 1855 रुपैया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी देल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मङ्गै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।